हम कुसुम झा छी। एकटा बात ला हँसियो लागैए जे किछु गोटा किछु जगहके नकल सब करती आ नकल करती आधा अधूरा। आब हमर सबके रवि चालू हेतै आ महाराष्ट्रमे पहिल सोम सोम भेलैए। अखन सोम चालू भेलैए सावन आ कतेक लोक सबके सावन बीतो तऽ देखसी करै छथिन जे आब जगह जगहके जे हमसब नॉनवेज नहि खायब। तऽ भाय सावन तऽ आब एलैए तऽ से देखसी कऽ से देखसी किया नहि करै छी? अहाँ सबके बीत गेल आ ओकर सबके आब एलै तऽ आब खेतै। आ गाँव सबमे सावनेमे खाइ छलै खूब लोक। बाढ़ि आयल, ई आयल, ओ आयल, याद आबि गेल। आब कहलियै कि एकटा हम एहि मुद्दापर एकटा वीडियो बनबै छी। तऽ नया नया आब अपन विध छोड़ने जाउ आ दोसरके विध अपनबियौ, पूरा अपनाउ, आधा अधूरा अपनबै छी। ई बात केहन लागल से कहब, गलती सलती क्षमा करब। हँसी लगैए हमरा जे कौआ चलला हंसक चाल अपनो चालि बिसरि गेला। चालि नहि चलू। जय मिथिला, जय मैथिली। ई कहावत केहन लागल से कहब।